मेरी महबूब फूल बरसाओ। ये की करे छियै? आय अगना घर बहारै छी। अंगना घर छोड़ू, काम घर के होइते रहते। हमरा मार्केट जाय के, चलू कनी मार्केट, तैयार हो, कपड़ा लत्ता पेनहू। कपड़ा चलू ने त एहने? हां एहने। एहने जेबै? त एहने नै जेबै त की भ जेतै? अरे इहे कपड़ा में हम मार्केट जेबै? एहि कपड़ा से हम सौंसे घूमै छियै। My गे my, सौंसे घूमै छियै? हां, हमरा थोड़े या से ये एकदम लिपस्टिक लगा के चलू। अहाँ लोल लिपस्टिक नहीं लगाबे? अच्छा छोड़ू, हमरा ना मेकअप के सामान लेके कुछ कुछ एगो साड़ी से लेके या। साड़ी आ मेकअप? हां चलू चलू। कपड़ा पहन लेती? नहीं ना, हमरा नहीं नीक लागैया कपड़ा की पहन लिए। चलू ठीक है चलू। वहाँ के लाज लागे से लोग सब दूसते, हमरा की दूसत? अच्छा नहीं दूसत तो जाओ घर बंद करके जाओ। हमरा किया, हमरा तो साड़ी मेकअप के सामान सब सबटा लेके जाके जल्दी जल्दी चलो, हमरा सामान ले से मतलब ये। अब 4 घंटा में घरों नहीं लगाएब। चलो। ई कौन साड़ी लेबै? लेबै ना कोनो साड़ी, चलू ना। नहीं राम दिल ना लागे, देखै छी सपना मा, पिया जी कहिया औथिन बनेथिन अपना। कहिया तक हम नहिरा में रहू से नहीं जाए। आए एको रति टुनकी वाला मर्दाबा के कनको याद आबे हमर। आ नहिरा में हमरा 6 महीना से छोड़ने या, आ 6 महीना से गरोसिया काटने छी नहिरा में। बाप के देहरी निपैत रहै छी। हमरा मन दिन नहीं लागैया, मन होइया से साथे रहितौं। अरे चिलबा की गे बकरिए चरबैत रही गे? आइ गे तोहर बियाह भेलो, my बाप बियाह कऽ देलको जे ससुराल रहबे कि नहिरा में बकरी चरेबे? चिलबा की कहै छै? हाँ my बाबू तो हमरा बियाह कऽ देलकै बड़ सुंदर। अच्छा। लेकिन हमर घरे वाला कपड़ जरुआ, हाँ उ पूना जे गेलै, पूना में 5 साल से गरोसिया काटने, हमरा घर वाला के एको बार यादो नहीं आबे है। गे सैया गेलो तोहर पूना, आ तू बजै है झूना झूना। जोरे जो चलबा केहन बात बाजै छै? तो रे एक तो हमरा अपने मन दिल नहीं लागत रहैया, मन होइया सासुर जैतौ आ से जरे रहतो हम 6 महीना साल भर तक। हाँ। लेकिन हमर सैये कपर जरुआ एक नंबर के अथी है। जे सै कतो जाए बुझली ही, तैयो अपना सासुर में रहे है बुझली, सास ससुर सबके देखभाल करे है कि यहाँ रहबे नैहर में बकरी चरेबे। हैं की कहै छै? जकर सैये नहीं रहते लग में उ कोना सासुर बसते, कोना बसते रे तू यहाँ बता न। अच्छा गे हमरा जाय दे, हमरा बुझली ही बाप के हम देहरी निपैत रहै छी, निपैत रहै छी आ याद करैत रहै छी से के जे आइ आयत काल्हि आयत, लेकिन उ एबे नहि करै छथुन। गे फुचकी गे, अरे बाप रे, गे फुचकी गे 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 जा जा की भेलो रे मनसुखा? अरे की भेलो रे? गे किया एते हकमै छै? बाज न रे चुल्हार। गे बुचकी एगो नमूना देखलिए हन। नमूना? रे कथी भेलो रे? खोल के बाज न रे। ओतऽ पर देखलिए कि एतबे टा के भुटुआ मर्दाबा। अच्छा। हाँ, आ ओकर मौगी एकदम गोर चिट्टा गोर नारा 5 हाथ लंबा। हम पुछलिए कि के है अहाँ के धिया पुता है? कही नहीं हमर मर्दाबा है। अच्छा। गे गे मे अरे कत रे? ए तब दिखाबै छी, ओतऽ पर आबि रहल है। सहिए कहै छी रे? चल चल चल, खूब हंसी रहतौ। चल बकरी बांध, बकरी बांध, देखे में पूरा नीक ना रे। हां खूब सुंदर। इतना सामान ले लिए हैं, इतना भारी लग रहा है। अरे क्या करे, जब एक बार मार्केट जाते तो पूरा महीना का राशन पानी ले लेते हैं, इसीलिए भारी लग रहा है। चलिए ना जल्दी, क्या इतने ज्यादा भारी लग रहा है? कितना हंस रहे हैं? अहाँ सब हंसै किया छियै? कुछ आँख देख ले। अरे हंसै छियै एहि दुआरे, बढ़िया अहाँ नौकर रखने छियै। हम घर वाला है। की कहलियै घर वाला घर वाला के हां पाई देतै ये मौगी के है 5 हाथ के रे मर्दावा देखी कतबा अढ़ाई हाथ के गई ऊ त ऊ अपने पेने देखी ने सोना चांदी कपड़ा के ते जेवर एकदम के जीत एकदम मर्दावा आर मर्दावा के देखी ने की अहाँ सबके की होइया आ की होइया हम दुनू प्राणी अपन केहनो रहू की होइया यहाँ सबके ए हमरा सबके की होत पूछी के जाय दे ना के चल ना गे बात करे छी जो ना गे गे तू त घेर नहीं छ जइया कहीं मारे चलू चलू नहीं तो बैठ आये ए एने सुना भैया कहलिया की अरे सारा संपत रह जेता लेबा बाप के ढुल्ला सारा संपत रह जेता अरे सारा संपत रह जेता लेबा बाप के ढुल्ला मौगी छपीट पाटे अपने घर खुल्ला मौगी छपीट पाटे अपने घर खुल्ला आपको देख किया चल रहा है चलो अरे सुनू ने अरे मर्जवा जी की पीवा घी लेबा बाप का ढुल्ला मर्जवा जी की पीवा घी लेबा बाप का ढुल्ला अपने छपीट नहीं मौगी छपीट पाटे मर्दावा घर खुल्ला यहाँ सब दुआरे कहने छली मर्दवा के तैयार भ के चलू त यह ना चलल के बेइज्जती भरल ना हमर सबके सामने ई सब हमर की करत हैं अरे किछो नहीं करब हम सब बड़ नीक लागै छै देखे में केतनो अहाँ रुपैया कमा ले हाँ। आ देह पर वस्त्र न अहाँ नीक पेरहब हाँ। त लोग की कहत हंसबे दुसबे नहीं कहत हंस के की भऽ गेल अहाँके की भऽ गेल? जोकर जोकर लागै छै ए सर्कस के जोकर चुप रहो अहाँ सब चुप रहो बड़ मजाक उड़ैली ऐ यौ अहाँके बहु देखे त खेते केते चीट झीट जाट झाट नहि है, यऽ। देखियौ। झीट के हम पेरने छी हम जीत जात रखने छियै अपना बल पर हमरा मोन है फटले पेनब अहाँके देख के धुर जाओ हैं? धुर जाओ अहाँके कहितो हमरा अथिये बुझाइया मोन तो होया के ए तुम्हारे मारू ना ओइसन बड़ कहै छै ना के कपड़ा नहीं पेरलियै बोलू एना घुमै छी हम हम नहीं बुझै छलै सामने हमरा कोई कह अहाँ सब कथी है नाटक है हमरा बच्चा बच्चा घुमै छी ये भौजी नीक लागे जाइ छी कि नहि जाइ छी बात कहू कथी कहबै ये पेट में की खेबै नून रोटी खेबै की की खेबै उ कोई नहीं देखत आ कपड़ा जे नीक पहिरने रहबै उ सब देखत आ एहन फाटल चिटल जे कपड़ा से के पहिरने छियै ई नीक लागल है है ये ई नहीं कि हमर से के कुछो नहीं सब कुछ है इनका पेन हसल छे लगत रहे एकरा अपना किया पहने छे कान में बाली अपने लगा के चले वमरे रह जा वमरे आओ ना पीछे गिलवा रे रे देखली रे केहन मौगी छलै गे चल गे चल बड़ नीक लागले मनसुखा हां एगो बात बताइयो दाइ, गे दाइ। बड़ नीक चीज देखेला हे लेकिन पहली बार हम एहन चीज देखलियो हां बाप रे बाप। अरे एकदम सर्कस के जोकर लागे हमरा तऽ बुझी बोरिंग लगै छलो जे की करियो मन बुझी घर जाय वाला छलियो उ तऽ सोए तू एला ओहि समय पर आ जे बतेला ई बात जे देखे में नीक लागल टाइमो कटि गेल हमरा किया कोट पैंट पहिरा देलू कोट पैंट अहाँ के किया पहना देलो आय तखनी जो बाजार दूध में कहने छलियै अहाँ के से नीक कपड़ा पहिरलू त अहाँ कथी कहलिएगा नहीं बोलू यहाँ में हम पूरा गांव घूमै छी बोलू चलू यहाँ करके कथी होता है लेकिन देखलिए या से कते तऽ मजाक देखलियै उड़ै लगा आय खूब मजाक उड़बै छै कते कहै छलै मौगी छै अपने से फिट फाट आ घर वाला केहन कर खुल्ला तही दुआरे अहाँ के कोट पैंट पहिनैली अल्लाह जाइ छी बरहन झट्टा सबके आब देखेबै किया कि लोक सबके पता नहीं की भऽ गेल छै कपड़ा के महत्व दै छै इंसान के काम के नहीं ओ से बात हाँ सेहा बात छै ओकर कपड़ा से पहचान होय काम से नहीं ओकरा सबके नजर में इएह है ताहि दुआरे चलू आ देखबै छी ओकरा सबके आब देखबै अहाँके कते मानदान करत कते बेइज्जती करै छलै से तऽ करै खुला छलै। कपड़ा से खोले छलै अहाँके हां आब चलू आब नहीं ने करतै चलू ना देखबै छी अहाँके आब कते मानत उ से चलू ना अरे परवल बेचे जेबै भागलपुर ए राजा मत रह दू चल रे मनसुखा अरे परवल रे चुलवा छ रे गे फुचकी गे रे तोरे नंग हम एलियो किछ काम सँ की काज छौ गे अरे कहलिए की हाट जैतियै आइ बुझले साग सब्जी खरीदे ला तो फेर सोचलियै साग सब्जी जे खरीदे ला हटिया जायब से चुनबे बेचे है कन सब्जी सब बढ़िया बढ़िया हां तो ओकरे से किया नहीं लऽ लेब आँय। गे फुचकी हम खुद ने जा पेलू हाट जब सब्जी बेचतू। अरे अरे छो ना दूसरा से जे लितिए जे अपने आदमी से किया नहीं लऽ लै है। कहाँ है ज्यादा सब्जी कनिया जे है हो वह ला ला देखै छी केलो पकिए गेलै कनि। ले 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 सुन सुन देखी रे हां मौगी के त चिन्ह गेलिए लेकिन ई कोट पेंट वाला के है रे? हमरा त लगे कोनो साहेब होते। चलू ना कतौ घुरि आयल छी। ये जाय छी ना। ये भौजी ठीक छियै? ठीक है छियै। की बात? नाराज नहीं होइए हमरा आर पर, खिसियइयो ने एते। कहलू अहाँ के हम चिन्ह गेलहुँ। हां अहाँ ओहे रास्ता में छलो ने, लेकिन हिनका हम नहीं चिन्है छियै। ये के है सर? के छथुन? ई सर के छथिन? ओ हिनका अहाँ सब नहीं चिन्हलियै? ना। ओ अहाँ साथे एगो छल लुंगी फटल का पेहरने गंजी में किदन कहाँ लागल, ओकरा हम चिन्है छियै लेकिन हिनका नहीं चिन्हलियै। हमरा ई टाई बेल्ट जूता एकदम लगेने चश्मा। फुचकी हमरा लगे ओकर भाई होते गे। है नहीं नहीं कोई साहेब है। साहेब जैसा लागे साहेब लगे। नौकरी उकरी लागल छै की भौजी? साहेब जी का लगे है नौकरी उकरी लागल छै। ओ जे इंसान के अहाँ देख रहल छी उ वएह छै जकरा अहाँ सब घीच घीच के लुंगी खींचे छलियै या आ लंगा लंगा कहै छलियै या, बुझलियै? हमर घर वाला। गे फुचकी की कहे गे? दैया के दैया रे रे उहे मर्दाबा है रे, वएह छै जकरा देख के अपना सब हंसै छलियै। हां गे हां हम सोचलियै कि ओकर कहीं जुड़वा भाई होते। हम तो कहै छलियै साहेब है कोनो। अच्छा साहेब है, यानी कि हमर घर वाला नीक कपड़ा पहिन लेलखिन त साहेब भ गेलखिन। आ उ जे लुंगी छलै पहिरने त कथी छलै? भैंस चरवा बकरी चरवा वाला नहीं नौकर छलै या? नहीं त अहाँ सबके कहऽ के मतलब इएह छल ना? नहीं भौजी कोट पैंट साहेब वाला पहनने है। ओ आप जाके हम समझ लिए कि कोई कोट पैंट पहन ले है टाई बेल्ट लगा ले है तो वो भ गेलै बड़का आदमी, आ लुंगी जे पहनने रहे है वो भ गेलै छोट आदमी, गरीब भेलै नहीं भैंसी चरवे वाला। नहीं नहीं नजर में ना बस कनी हमार कनी मजाक कर लेली कनी। यह बेचारा यहाँ सबके य कि कोई कोट पैंट लगा के चल एलै सामने में तो साहेब छथिन। नहीं नहीं आ लुंगी पहन के आबि गेलै त भिखमंगा फटीचर। नहीं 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 गलती भ गेल भौजी। देखू हमार कनी हंस हंसे मजाक कर लेली। हां कथी खिसिया देलो? कथी खिसिया देले हैं? हमर घर वाला के हमरा सामने में आवत भला बुरा कहले कि हमरा बुरा नहीं लगता है? एक घर वाली के सामने ओकर घर वाला के बेइज्जती करबै और ओकर घर वाले चुपचाप देखैत रह जेतै। अपन घर वाला के कोट पैंट पहिना के हम ओही दुआरे ले लियो ताकि अहाँ सब आंख फाड़ फाड़ के देखू, बुझलियै ना? सही कहलियै भौजी एकदम। ताहि दुआरे कहै छी हमर घर वाला के मजाक उड़ेली से उड़ेली, आब केकरो कोनो भी गरीब के मजाक नहीं बनायब। नहीं नहीं भौजी ई इरादा नहीं छल, गलती भ गेल हमरा सबसँ। आइ के बाद कोनो गरीब के मजाक नहीं बनायब। चलू चलू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए आइ हिनकर कपड़ा देख के ई मजाक उड़ेलखिन, लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। केकरो कपड़ा देख कऽ कखनो मजाक नहि उड़ेबाक चाही, कियाकि कोई नहि जानै छै कि कोन इंसान के कखन वक्त बदलि जेतै। इंसान कामसँ बड़ा होइ छै, नीक कपड़ा पहिरलासँ या कोट पेंट पहिरलासँ कोई बड़ा इंसान नहि होइ छै। ताहि दुआरे जे गलती ई केलखिन अपने सब कखनो नहि करब। इएह तरहक वीडियो देखबाक लेल चैनल से बनल रहब और चैनल के सब्सक्राइब करब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।